बेट हंडी लेबै, हंडी, लोहिया, कलछुल। केकरो फूटल हंडी तंडी छै हो? फुटलाहा हंडी, लोहिया तोहिया देबै, नवका लेबै। बदले वाला छै कोइ हो? हंडी, लोहिया, गोल तोल केकरो फूटल है तऽ फुटलाहा लेबै, जाइ जो, निकाल ले, जाइ जो। हंडी लोहिया लेबै हो? ले जा जो, ले जा जो, लबका लबका ले जा जो, पुरनका हमरा दे जा जो। केकरो हंडी फूटल छै तऽ हंडी बदलू, केकरो लोहिया फूटल छै तऽ लोहिया बदलू हो। अरे हो, सार के रावण है छा। कोई तऽ नहीं ने देखल कहिए हो। कोई छै हो घर भैया सब हो, गवा सब लेबै हो? कोई हो? कोई छै हंडी लोहिया बदले वाला? हो, रुका हो, रुका रुका। लेबै? हाँ। ले, कोन लेबै ले, देखू। कोना दै छी? सब लबका लबका छै। एकटा पुरनका दे आ लबका लऽ जो आ 200 रुपया ला। से नहीं, लबका केना दै छै किलो? किलो हिसाब से नहि चलै छै। आँय? किलो हिसाब से नहि बिकै छै ई। ई देखै छै, ई एकर 450 रुपया छै एकर। ओकर 450 रुपया? 450 रुपया। तो खोली ना तऽ देखबो तब ने पहिले लेबा। है ना के देखी ना, है ना खेले ना। केना किलो खाइ छी? ई? हाँ। ई 500 के किलो छै ई। भक। ई हंडी आ ई एकरा छै कतेक? 800 के किलो। 800 के किलो ई? हाँ। ई है ना झटका छ। ई मोटगर छै ने, देखले ए। खचबो करतो तऽ नहि फुटतो ई। ई मोटगर छ तै लागै छ। हाँ, ये फुटबो खतो तऽ नहि फुटतो ई। केना किलो कहली ई? ई 800 के किलो ई। बक, 800 के किलो? एकर ई बढ़िया लोहा छै में स्टील, बढ़िया स्टील के बनल छै ई। 600 के देबियै? नहीं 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 नहीं, से हमरा बहुत घाटा लगतै। बाप रे, पसंद ये छै? पसंद तऽ छै। तऽ लऽ लिअ ने तऽ, निम्न तऽ छै तऽ कथी। जेरगर के भनसा घर तऽ इएह ठीक हेतै। हाँ, यहाँ ठीक है तो बेसी गोरा के भात नियत तो ये में। एक ई लभी पकना ई चालन। ई चालन छ? हाँ। केना कहै छी चालन? ये हाँ? एकरा 450 रुपया है, बेसी नहीं है, 450 रुपया है। 500 रुपया? हाँ, एहिमे जल्दी पकेतौ, देखै छी घूर कते कते। हाँ, देखै छी से एहि चालन में बेसी पकेतौ, जल्दी जल्दी पकेतौ। देखै छी घूर कते कते छै। लभी एकरा? 500 दाम छै, बेसी नहीं। 500? हाँ, 500 छै एकर। 300 में देबियै? 300 में? हाँ। हे, नहि तो 300 में ना, 50 रुपया कम कर दै छी। नहि तऽ एना 450 में लऽ लिअ। एना कर ना तऽ ने तोरे दाम ने हमरे दाम। तऽ कते में कहै छियै? बक बक करै छी कभी तऽ कबो हिंग लऽ कऽ गबो जाफर चटेबो, कप नमरा देबो। गौ मैया, कथी भेल तोरा से गौ? छाछी में के आगि लेबो आ पापी। गौ बा, गौ मैया, कथी ला मारै छी गौ? गौ, गौ मैया, कथी ला मारै छी? पापी। ये माय। पापी दगबो। छोड़ दियौ ने, यहाँ अकेला मारै छै। हाँ? तऽ गौ, पागल बुढ़िया छै कि बता छै? हम संगटे बजै छै। घटा कथी दै छी। सुनते पड़ै छै? सही दाम कहै छी तऽ। उ जा कहतै सएह ओकरे दाम रहतै कि हमरो दाम न रहतै? इएह तऽ। तऽ ले। 50 रुपया कहलियौ, कम कर देलियौ तोरा। ले, लेबै? 450 रुपया लिअ, 500 सँ। 300 में हम मांगै छियौ। नहि, 300 हमरा पर घाटा लगतै कि देबही बहुत। तऽ धै आ नहि देबही तऽ ले जो, हम नहि इएह से लेबौ। लाबऽ पड़ै छै हमरा। मिला के देबही तऽ इहो लेबै, इहो छोटका दालि करबै। नहि लेकर बर्तन हटा। एकरा लऽ ले हे। हैं? एकरा 700 के किलो दऽ दै छियौ। 700 के नहि लेबौ। तब? 500 के देबही तऽ लेबौ। 500 के नहि लेबा, जाउ तब बाजार में ये किला। खेलल के के चढ़ल गोट हैं। अरे बुढ़िया, पागल छौ कि पता छौ? या नाक वाला फटलाहा गोमिया वाला सुतरी लगेबो। हे, ई बुढ़िया पागल छ लगी। आ बाप के हड्डी फोड़ि देबो आ दरभंगा में रस्सा आबो। रे तरीके, ए पागल छौ कि कथी बुढ़िया? कथी के हल्ला छै ओतऽ? अरे, भाड़ा बर्तन वाला आयल छै, हमरा भी चलनी ले छै। कथी के हल्ला होय ओतऽ? रुकू रुकू, कथी के हल्ला होय ओतऽ? केना देबा होई? लेबै, लेबै सामान सब लेबै छै? हमरा चलनी छै। हे, चल चल ले लिअ। तऽ से एकदम छोलनी। महा ओरिजिनल छै ई। ई तऽ छोलनी है, हम चलनी के बात करै छी। चलनी नहि छौ, चलनी बिका गेलै। ई कथी छै चल, ई कथी है? ये ई चलनी। हाँ। ले ने तऽ देखियौ, ओहिमे बढ़िआँ से ई पके तो जल्दी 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 हेतौ। की लेबै ई? कते दाम? कते नहीं 4 रुपया दाम ओकर। ओकर? हम्म। बेसी नहि छै, 5.5 छै, 5 टका, 5.5 टका। चुप, बाप के शादी में आयल छी 5 टका। है तो 500 दाम है चुप। ओकर, देखी ने कते देखी अथी। मैं ये 5 टका, 500 रुपया नहि है। देखी ने कथी के छियै से, देखियौ ने पहिने ई कथी के छियै। 300 में धै। ये 250 में ई लेबै, 250 में ई वाला, 250 नहीं में ई नहीं है। नहीं चाहिए। मिला के हाँ। लऽ लिअ, 50 रुपया कमे कर दे तू, छोड़ि दे तू तोरा 450 रुपया 50 लेबै। रुपया। कते में लेबै तऽ? हम 200 रुपया। 200 में है, ले लिया 200। नहीं नहीं, हमरा ई चाहिए। नहीं हम वही ना घूर छै, अरे देखी ना। भगवता से ई ले। मिलाबी ना, देखी ना घूर वही ना हम है ना 200 दुनू रुपया में। लेब। कहाँ देखबा केहन छ? लेबै तऽ लऽ लिअ, ई 250 ओकर है 500। 50 रुपया में दे दही। 50 रुपया में? आरो बाप रे, 50 रुपया में तो 50 के तऽ चियौ। मुँह तऽ बड़ ए, चोक छौ। शादी में आयल छी तू? आँय? शादी में आयल छी? नहि आयल छी हाँ तो ओहिमे। कथी ला 200 रुपया ले ना चुपचाप से, ज्यादा बजे। हो बा, हमरा घाटा लगतै दैया। घाटा लगतै। हमरा किसान- इंडिया से लाबऽ पड़े है, ओते रोज में जा बाप रे, पड़े जे है। हम इंडिया में कते दूर छै ना, इंडिया बड़ा बजे। 200 रुपया ले चुपचाप से। अब कर भी दाम बता कते। ओहि के एकर छै 100 रुपया छै, बेसी नहि छै। चुप, या 25 सब रुपया। चीज में कहै छै चुप चुप, हमरे घाटा लग जेतै ई सब। अने सुन, जहाँ दाम रहतो सेहा ने लेबी तू। हाँ, तऽ हम जहाँ दाम मांगै छियौ कि हम बेसी कहाँ मांगै छियौ तोरा आउरके? अने सुन, हम कथी कहै छियौ, हंडियो ले लियो, डोलो लै छियौ ने। हाँ। आ एकटा चलनी लै छियौ, एकटा दैया लै छियौ। हाँ। तऽ मिला के देबी तब ने हेतौ। मिला के? हाँ। एकर देखी 200 से कते बजली तू? लेन तऽ ई छोड़ले वहिना ने दऽ दै छियौ, 100 रुपया फ्री कर दै छियौ तोरा आउरके। हाँ, फ्री का मतलब ई हो, ई फ्री में कता से उठा के लायल छै हम फ्री में नहीं, आपके जो छूट कर दी वहिना ने तोरा लेना 100 रुपया नहीं लेबो सेहा ने। ओकर 1000 हाँ। एकर 500, 1500 रुपया लाब। या। 1500 कहाँ ने ई? हो बाबा। ठीक दा, हाँ? हे गे बुढ़िया केना कहू बाबू? अखन के तू 500, अखन के तू 1000, तोर बाप का ए बुढ़िया। मार ना। रुक ना बुढ़िया। के देखै छी तऽ- ए बुढ़िया कहू। ए बुढ़िया रुक ना, कहाँ गेलै? कहाँ गेलै? कहाँ गेलै? ई ले, ई ले। 1000 कहाँ गेलै? इंडिया सब छियै, छौड़ी मर के देखै छियै तोरा ठकै लाबै। नहीं नहीं, एगो बात, एगो बात। ए कहाँ गेलै? 1000 कहाँ गेलै? छोड़ ना, 1000 कहाँ गेलै? तऽ ले मिला के दे कते देखी। 800 रुपया ये हंडी का ले ले, 800 रुपया दे दे हंडी के। देखी। 800 रुपया ओकर। फेर 800 कहली तू, हाँ? फिर देखते देखते देखी। 500 कहने छी। 500 एकर कहने छलियौ। 500 एकर कहने छी, आ हो 200 एकर भगवान। कहने छी। 700 भेलौ। 500 ई छोटका के है। तोरा फेर मार खाके छा। ई बुढ़िया ई बीचे में काम भंगठा वाला चलि अबै है। जे क्या? ई सब कहली गजबज तऽ ले लो। करे, दू ठो मिल गए। 1000 रुपया। चल भाई, पाँच फ्री के सौ माल कहने दू सौ सस्ते कहने में, छी। चल। 700 भेलौ। हेतै लाभ हे, लाभ 1000 रुपया लाभ, लाभ। 1000 नहि तो 700 रुपया, तो सात 500 सौ कहने रुपया छी नहि। आ 200 कहने हमरा छी। घाटा लगतै हम आबै की? छियौ लऽ के। हेतै जो लाग दिमाग खराब। हे बुढ़िया, तू कुछ लेबे ना करबी तऽ बीच में केना तू आबै छी खेला लगबै ले? ठीक डहा तखन से बड़ लबर लबर करै छलै, ठकि लेली केहन के। देखी, एकटा हंडियो भए गेलै, छोलनियो भऽ गेलै, आ एकटा चालिनो भऽ गेलै। बजर खसा कऽ ठकि लेली, आ चलियै आब। कहाँ एबै दादी के पैसा लके? तखन से जे मारै छलियै, झटियाबै छलियै जे भागि जो एहि गामसँ। कथी लए? एहि गामके छौड़ी मौगी बड़ ठक छै। हाँ? तऽ लोभेल छलियै आ बाप बाप डिरियाइत रह मुड़ी मचरबा डिरियो ने बाप बाप। बाबा, कथी भेलै से? आ तऽ भागि गेलौ ठकि के। ठकि लेलकै? ठकि लेलकै। रह तोही के। हम डिरियाइत बाबा, रह। तू यहाँ लावे मार छली? यहाँ ले जे भागि ओ गेलौ, बाप। कहै छलियौ तऽ तू इशारा नहि बुझै छली। ओ बा- जो जा ठीक रहा के तखन से लोह छबै छलियै, मारै छलियै जे भागि जेतै तऽ एहिठिना छौड़ी मौगी सब छै, दुनियाके ठक सुन छै। आ ठकि के तऽ छौड़ी मौगी भागि गेलै बर्तन आ भेमियाइत रहैया, बाप बाप चिचियाइत रहैया। आ हो घर में या गोपा, हो घर में। कथी हो भैया हो। कथी? लाबा ना पैसा। कथी ला? तोर पुतहु लड़को ने अथी? नहि बा, हमर पुतहु नहि छै, हमर पुतहु गाम गेल छै। हो बा। कहाँ देखलियौ हम ककरो? ई हमर घर छियै। तोहर घर छियौ? हाँ। तहे घर से एकटा मौगी आयल छलै लेला सामान, हंडी लेलकै आके चालनि लेलकै। कहाँ देखलियौ हम से? एक दिन हम देखलियौ जाइ। हो बा, गो। हमर घरमे तऽ कोइ नहि छै, हमही टा छियै। हो बा। एकटा छौड़ी छोड़ी तोरा लेलकै, गप करै छलियै, चालनि तोरा लेलकै, गप करै छलियै आ कखनी लऽ कऽ चलि गेलै, चलि गेलै, देखबो नहि केलियै। कोना ताकत रहै छै से सामान सब लऽ कऽ? गप करै छलियै, तू सब इएह बोलबै छलियै कते कते लेतै से। गप। नहि छौ बौआ हमर घरमे। बेचाराके ठकि लेलकै, देख तऽ बच्चा एकदमसँ कन सुख भए गेल छै। बाप रे बा, एहन कहूँ छौड़ी मौगी सुनहै छै? हैं, बच्चाके मुँह सुखा गेलै। देखी तऽ केहन एकदमसँ सभटा ठकि लेलकै मौगी छौड़ी सुन केहन छै। कहलियै छौड़ी मौगी के कहलियै ठकबै रो तोहरी के, हमरे ठकि लेलकै सार के। मौगी तऽ मौगी लऽ कऽ भागि गेलै, छौड़ी तऽ नहि ने गेल हेतै, जाइते हेतै ने पेरावे। आ पकड़बै तऽ सार बेटी के हम अखन ते। ला हमरा तऽ मिल गेलै चलनी छला, मिल गेलै हमरा छोलनी चलना टा टा टा, उ भी फ्री में टा टा टा, मिल गए हमरा चोली टा टा टा। गए गए, पैसा कहाँ दिलही? कौन पैसा है? हम तो जाए छलिए घर से जाए पैसा लिए। घर जाके पैसा देबही? हाँ। एकटा तऽ लऽ के भागि गेलै, देबे नहि कलकै पैसा। तू कोन घर जाके तू हमरा लाबि के देती पैसा? ला, हम नहि बेचबै, ला। कथी ला? नहि बेचो, हम गोर लागै छौ, नहि। बाप। हम नहि बेचो, ला ना। हमरा बाप मारि देतै गौ हे, हमरा मारि नहि खाइ के है बाप हाथ। लाबऽ, लाबऽ दे, हटा, लाबऽ। जते के नहि छै। गई। कथी? छौड़ी गई छा तारी तोरा काँख तर कन तरी तोरा पठौलियो आइ गेलै तऽ तू केना गेली कह चोरी ओकर? कथी करी? तऽ ओकर बर्तन गेली चोरबै लए गेली। चोरबे चोरबे, हम नहीं चोरल छी। नहि चोरेली? हाँ, फिर? तऽ ओ छोड़ा रेर ने घुरै छै, छोड़ा लगमे गेली कह चोरी में। हम तू कथी पैसा ले कर? गेल छली घर पे, हम नहीं चोरल बिरल छली। आर ई गाम में आब बड़ ठकही सब छौ बा। ए गाम आब हम नहि एबो कहियो। ओ भाई साहब, कतऽ कतऽ जाइ छी? एहि गाम में बड़ ठकही छै, तोरो ठकि लेतौ। कनि सोचि सोचि समझ के रहे। आयो, छोड़ि के।